अहाँके बलिदान होइ छनि, मतलब हुनको देशमे शहीद होइ छथिन, तऽ हुनका शहीदके दर्जा भेटतै। बहुत बड़ा पॉइंट सेनाके लेल। मरनाइ वीरगतिके जे बाद हुनका शहीद शहीद उपाधि देल जेतै। रेलवेके, रेलवे पर बहुत बड़ा सवाल। रेलवेके जे 2014सँ पहिने जे जे वैकेंसी रहै, तकर बाद जे वैकेंसी नहि आबि रहल छै, ओहिमे बहुत बड़ा जे छै से जेना 2014सँ पहिने वैकेंसी अबैत रहै, ओनाहिए वैकेंसी अनथिन। जे भी प्राइवेटीकरण रहै रेलवेके, ओकरा जे छै से अहाँके पूर्णवत व्यवस्थामे अनथिन। सङ्गे सङ्गे कहबे केलहुँ, सबसँ जे बड़का टर्निंग पॉइंट छै अहाँके विशेष राज्यके दर्जा, 1 करोड़ नौकरी, 5 गो एयरपोर्ट, 75% आरक्षण, विशेष राज्यके दर्जा आ प्लस अहाँके जे छै से अहाँके मंडल कमीशन। मंडल कमीशनके जे पॉइंट बचल रहै, ओकरा पर आरक्षण। तकर बाद जे पॉइंट छै, अहाँके बता दी, 500 रुपैआमे रसोई गैस, 500 रुपैआमे मात्र रसोई सिलेंडर भेटत, यदि अहाँ आरजेडीके महागठबंधनके, इंडिया गठबंधनके, अलायंसके सरकार बनै छै भारतमे। तऽ ई अहाँके मैनिफेस्टो छै आरजेडीके। तऽ आखिर